नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन एन एस 27 जे शोभनके जे रास्ता छै ताहिसँ ठीक कनिक पीछा हमरा सब ठाढ़ छी आओर सबसँ बड़का बात छै जे दरभंगा विकसित भऽ रहल अछि। एम्स, एयरपोर्ट, एहि लऽ कऽ जतेक एतऽ सम्भावना बढ़ि रहल छै, ताहिके सङ्ग सङ्ग दरभंगाके सङ्ग सङ्ग मिथिला डेगे डेगे आगू बढ़ि रहल अछि आओर हमसब आशान्वित आशान्वित छी जे धीरे धीरे हमरा सब मिथिलाके जे स्वप्न हमरा सब देखने छियै से हमरा सबके भेटत आओर डेगे डेगे हमसब आगू सेहो बढ़ि रहल छी। पहिले एयरपोर्ट भेलै, ताहिके बाद एम्सके आब 13 तारीखके शिलान्यास छै आओर एखन हमसब जे कंस्ट्रक्शन साइट पर ठाढ़ छी ओ पार्क इन स्विचके बाई रेडिसन ई पहिल प्रोजेक्ट एतऽ छै जे 5 स्टार होटल। अहाँ सब, हमसब सोचियो नहि सकै छलियै कि मिथिलामे एहन तरहके चीज हमरा सबके देखऽ लए भेटत आओर दरभंगामे अपना जगह पर ई कंस्ट्रक्शन साइट, जकर काज शुरू भऽ चुकल छै, अपने लोगनके कैमरा पर नजर आबि रहल हैत। आओर ई बहुत बड़का बात छै जखन हमरा सब ई सोचै छियै जे आखिर मिथिलामे छै की, जे दशकोसँ एखन हमसब ई बस स्वप्नटा देख रहल छलियै जे एतौ एहन तरहक होटल होइ आओर हमरा सबके सब सुख, सब आराम एतऽ भेटै। आओर जखन केओ ई चीजके लऽ कऽ, एहन तरहक प्रोजेक्ट लऽ कऽ एतऽ आबै छथि, तऽ ई अपना आपमे बड़का बात भऽ जाइत अछि। हम बात करब जे एहि प्रोजेक्टसँ जुड़ल छथि अमित मिश्रा जीसँ, हुनकासँ जे कोन सोच लऽ कऽ आओर की सोचि कऽ मिथिलामे एहन तरहक प्रोजेक्ट पर ई काज कऽ रहल छथि। मिथिला मिररमे सर, बहुत बहुत स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद स्नेहा जी अहाँके। केना सोचलियै कि मतलब दरभंगा सन जगह पर एहि तरहक प्रोजेक्ट लऽ कऽ आबी? आओर हमरा लागैत अछि कि ई ठीक छै कि अहाँ नया चीज आनि रहल छी आओर ई अपना आपमे बड़का बात छै, लेकिन बहुत तरहके रिस्क रहै छै, बहुत तरहके चीज सोचऽ पड़ै छै, तखन जा कऽ एहन तरहक प्रोजेक्ट पर काज होइ छै। तऽ केना सोचि सकै छियै मुम्बईसँ फेर दरभंगामे एहि तरहक काज करबाके? जी, अपन जे प्रोजेक्ट ए वी सिग्नेचर जे हमसब बनेलियै रेसिडेंशियल अपार्टमेंट, तऽ ओहो सोच बियॉन्ड द अपन एगो छलैए जे दरभंगामे मल्टी स्टोरी अपार्टमेंट ओहि लेवलपर बनेनाइ आओर ओकरा टाइमली डिलीवर केनाइ, तऽ जेकि अपने सब केलियै डिलीवर। तऽ भेलै जे भाइ, आब मिथिलामे छुपल बहुत किछु छै, जेना धीरे धीरे बाहर आबि रहल छै। एयरपोर्ट एलै आओर एखन एम्स चालू होवऽवला छै, तऽ बहुत सारा हमर जे मित्र छथि मुम्बइसँ, ओहो चाहै छथि जे हम अहाँके मिथिला देखऽ जाइ, घूमऽ जाइ, तऽ क्लास होटल चाही। आओर जतेक बाहर मैथिल रहि रहल छथि, तऽ हुनका सबके जे अयबाक छै, तऽ हुनका सुख सुविधा तऽ चाही ओहि क्लासके। तऽ दिमागमे एलै कि जहन ई मोनमे डर रहै अपार्टमेन्ट लऽ कऽ, लेकिन ओहो एतऽके लोकसब जे देलखिन बढ़िआँ रिस्पॉन्स आओर सोल्ड आउट भऽ गेलै, पोजिशन भऽ गेलै, लोक रहऽ लए आबि गेलखिन, तऽ कहलियै नहि, आब एकटा किछु अगिला लेवलके चैलेंज लेबाक चाही। आओर मिथिलामे छै ताकत जे कोनो भी चैलेंज ली तऽ ओ पूरा भेलैए। हमरा ओना एखन गुस्बम आबि रहल अइ सोचि कऽ जे ई सही बात छै, ई बहुत बड़का एकटा डिसीजन छै। आओर ई डिसीजन अहाँके एहिके लेल हमरा किछु एतऽके जे लोकल बिजनेसमैन सब छथि, हुनको सबसँ गप भेल, तऽ कहला जे हमरा सबके पास एतऽ इनकम सोर्स तऽ बढ़िआँ अइ, लेकिन एगो लाइफ स्टाइल जियैके लेल, फैमिलीके नीक टाइम देबऽके लेल हमरा सबके एगो नीक जगह नहि अइ। हमरा सबके जाय पड़ैए कलकत्ता, जाय पड़ैए बनारस, जाय पड़ैए काठमाण्डू, जाय पड़ैए या पटना जाय पड़ैए। तऽ यदि एतऽ क्लास भऽ जाय, तऽ हमसब किएक नहि एकरा एक्सप्लोर करबै? तऽ एहिमे हमसब होटलके साथ साथ क्लब वगैरह जे होइ छै, एहिमे जे एकटा एम्यूनिटीज होइ छै, स्पोर्ट्स एम्यूनिटी छै, स्विमिंग पूल छै, एकटा जे लाइफ स्टाइल छै। एहिठमा बहुत सारा डॉक्टर मित्र छथि हमर सेहो, तऽ ओहो सब कहलथि जे नहि अमित जी, एतऽ एकटा बढ़िआँ होटल आबै तऽ बहुत नीक बात छै। तऽ हुनका हमसब कहलियै रेडिसन हेतै, तऽ हुनका सबके विश्वास नहि भेलनि जे रेडिसन एतऽ केना एतै। ओहिके पाछाँ हमर 6 महीनाके मेहनत छलै। ओ सब सेहो रिसर्च केलखिन, तऽ देखेलखिन जे बहुत ही ड्राइ एरिया छै आओर जतऽ ड्राइ एरिया रहै छै, ओतऽ सम्भावना बेसी, रिस्क तऽ रहिते छै, बट सम्भावना ओते सेहो रहै छै। तऽ ओहो सब पूरा टीम कऽ कऽ फेर हमर सबके लास्ट मंथमे एग्रीमेंट वगैरह भऽ गेल आओर अखन काज चालू छै। छठिके वजहसँ अखन लेबर सब नहि छै, बट बहुत जल्दी अहाँके काज चालू हैत। आओर हमर सबके टारगेट छै जे 2 सालके अन्दर एकरा कम्प्लीट कऽ कऽ, आओर ब्रांड तऽ कहलकै 18 महीनामे हमरा दऽ दिअ अहाँ, बट हम कहलियै सर, 18 महीना तऽ ट्राइ करब हम, बट 2 सालमे अहाँके हम 2026के दिसम्बर तक हम छी जे छठि पूजामे एकरा चालू करऽके छै। एहि बात लए तऽ हम बहुत ज्यादा अहाँके ई कहि सकै छी जे एकदम निश्चिन्त रहू, कियाकि मिथिलेटामे ई ताकत छै जे बड़कासँ बड़का चीजके बहुत जल्दी ई सब स्वीकारो कऽ लै छथिन, कियाकि हमर सबके एयरपोर्ट सबसँ बड़का उदाहरण अछि, कियाकि उड़ान स्कीमके तहत देशमे नम्बर 1 पर चलि रहल अछि। आओर लागैए कि मिथिलाके लोक जतेक सपोर्ट कऽ रहल छथिन हर तरहके चीज झेल कऽ, ताहिके बावजूद ई बहुत बड़का बात छै। तऽ अहाँके जे ई रेडिसन छै, हमरा लगैए कि जरूर सफल रहतै आओर मिथिलाके जरूरत छै सर अहाँ सबके आओर एहन एहन काजके। एहिमे हम एकटा बात जरूर कहब, ई सब जे भऽ रहल छै, एकर मेजर इफेक्ट छै एयरपोर्ट। शायद ई सब सोचनाइ मुश्किल छलैए बिना एयरपोर्टके, कियाकि हम हर महीना मानिके चलू मुम्बइसँ 2 बेर आबै छी, हमर टीम आबै छै, तऽ पटनासँ आबिकऽ केनाइ पॉसिबल नहि छलैए। टाइम ट्रेवलिंग ज्यादा जाइ छै, बहुत सारा ट्रैफिक शेड्यूल रहै छै, तऽ ओहिमे दिक्कत होइ छै। तऽ एयरपोर्ट जे छलैए से बहुत ही बड़का एगो गेम चेंजर भेलैए। आओर तेनाहिते आब जे एम्स हेतै, तऽ एम्समे जे बाहरसँ बड़का डॉक्टर्स हेथिन, क्लास डॉक्टर हेथिन, तऽ हुनको एकटा चीज चाही। आओर रेडिसनसँ एकटा पहचान हेतै, मतलब लोक सर्च करतै ग्लोबली, मतलब पूरा वर्ल्डमे रेडिसनके ऐपपर जे कतऽ छै बिहारमे, तऽ दरभंगा ओहिमे एकटा एतै, तऽ लोकके सोचै लए मजबूर करतै जे नहि, शहरमे मतलब जी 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 तऽ एकटा ओ चीज छै। आओर बहुत बढ़िआँ रिस्पॉन्स भेट रहल छै दरभंगाके, आओर लोकसब आब काफी, हम जेना स्टार्ट केलियै तेनाहिते बहुत सारा हमर मित्र सब छथि, अलग अलग सेक्टरमे अहाँके आब काज करऽ चाहै छथि, आओर बहुत सपोर्ट एहिमे सरकारोके हम धन्यवाद कहबनि। किछु पर्सनल मित्र सब छथि हमर जे सरकारमे, हुनका सबसँ जिक्र केलियनि तऽ ओहो सब काफी हमरा एप्रिसिएट केला जे नहि अमित जी, करू, आओर जतेक सपोर्ट भेटत। इनफैक्ट हमरा बिहार टूरिज्मसँ सेहो सपोर्ट भेट रहल अइ, अहाँके जे करू, अहाँके जे भी सब्सिडी या जे सपोर्ट होइ छै बिहार सरकारसँ अहाँके भेटत। तऽ ई सब एकटा प्रोत्साहन छै, आओर हमरा लगैए जे आबऽवला 5-10 सालमे बिहार आब ओहो नहि रहि जेतै, काफी किछु बदललैए आओर बदलतै। जी बिल्कुल, हमसब बदलैत देख रहल छियै मिथिलाके, आओर हमसब आशा करै छियै जे आओर बदलतै, कियाकि अहाँ सब साइलेंटली जे छै एवी सिग्नेचरके बिल्डिंग ठाढ़ कऽ देलियै, आओर ओहिमे बहुत लोक रहऽ लए सेहो आब आबि चुकल छथि, आओर बहुत नीकसँ रहि रहल छथि। आओर आगू हमसब रेडिसनके सपना सेहो देख रहल छी जे एतऽ हमसब 5 स्टार होटल देखबै, ई अपना आपमे बड़का बात छै। आओर अहाँ सब सन लोक चाही एतऽ जे विजन लऽ कऽ काज करैत, आओर मिथिला अहिना डेगे डेग आगू बढ़ैत रहै, आओर हमसब तऽ छीहे सपोर्टमे। जी जी जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ देखलियै अपने सब, सबसँ बड़का बात छै कि जरूरत छै विजन पर, एहन एहन विजन लऽ कऽ काज करैत अमित मिश्रा सन औरो लोकके जरूरत छनि एतऽ, कियाकि मिथिला जखन ग्रुपमे काज हेतै, जखन सब आगू बढ़ि कऽ एथिन, तखने मिथिला आगू बढ़त। आओर हमरा सबके वएह नीक लागैए कि कोनो मिथिलासँ जुड़ल काज अगर हमसब अपना जगहपर कोनो एहन काज होइत देखै छियै, तऽ सबसँ पहिले ओतऽ पहुँची से अभिलाषा रहैत अछि, आओर कोशिश करैत छी जे हिनका सब तक पहुँची आओर बात करी जे कोन एहन उद्देश्य या कि कोन एहन सोच लऽ कऽ एहि जगहपर एहन काज करबाक। एहि लए बहुत बड़का हिम्मत चाही, कियाकि छोट मोट काज नहि छियै, बहुत रास चीजके झेलैत एहन तरहक काज करऽ पड़ै छै, आओर बहुत रास चीजके प्रोसेसमे डालऽ पड़ै छै, करऽ पड़ै छै, तखन जाकऽ एहि तरहक चीज जमीनपर उतरैत छै। आओर हमसब अहिना हिनका सङ्गे बनल रहब, जे टाइम देलखिन हेँ ताहि टाइम ड्यूरेशनमे अपन काज करैत, ई आशा करैत छी। आओर बेर बेर डेवलपमेंटके सेहो अपने लोकनिके देखबैत रहत जे देखबैत रहब जे हमर सबके जगह पर रेडिसन बनि कऽ तैयार भऽ रहल अछि। बनल रहू मिथिला मिरर के संग, सहयोगी सरोज मिश्रा के संग स्नेहा झा, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।